हमरा 9 लखा मंगा दियौ ने यो बौआ के पप्पा, दिल्ली बम्बई शहर घुमा दियौ ने यो बौआ के पप्पा। गिर मुहा बन आइ टमाटर काटै छियै? नहि, आदि काटै छी। हे सुनू न, 1 महीना पछाड़ी न फुआ आयल छलै। ककर फुआ? अहाँके फुआ? हाँ। मतलब अपन फुआ? हाँ। हाँ, कहियौ न। से कते पीटे सबके, से बाते छोड़ि दू, सबके हरदम पीटते रहै। आँय कैला पीटना छलै से पीटै तो आइयो। ओ फुआ हमर बियाह में नहि छलै? आयल छलियै, रुस के चलि गेली। हाँ, 1 नंबर के नौटिनी है यहाँ के फुआ। बाप रे, बियाह में एलै एते झगड़ा क लेलकै से भागि गेलै चुपे चुपे। देखी तो खैर केहनो नौटिनी रहो केहनो रहो, हमरा कोन मतलब, हमरा सामने तो कोई टिकते नहीं, बुझलियै? मुंह नहीं लगायब, नहीं तन बाप रे एहन चाट मारत न से जे फटाफट घीच दै। हमरा जोरे नहीं, जे सब जोरे हमरा जोरे नहीं, हम एहन होन नहीं छियै, बुझलियै? ई सार बेटी मुर्गा के ओनाहिते पाँख नोचै छलै आ गरम पानि लऽ के नोचतै से नहि। कलकतिया वाली दैया गे कते भर भरा है ई गाय। हम भर भराइ छी। ओना केला कुदै छियै? ओना केला कुदै छियै? हम मुर्गा के पाँख के छोड़तै तोर बाप। तो हम कहने छलियै मांस खाइ के मन होइए, ई कहले पहाड़ लऽ के आबऽ। माउस में तू ना बुझै छी घाटा पड़तै दुआर जिंदा उठा के भीड़ बे ओइने ओइने यहाँ अपन करू, हमरा बुते नहि। देखलू देखलू हमरा बेर बेर रे पेटू से तू बाहर निकल, पहिले बाहर निकल घर से। कैला नहीं निकल भैया? कैला निकल बाहर। देखी गई निकल टोटी वाला कोई हमरा कैला मारै छियै? तू अतै तू पहिले कत तू करबी कि नहि? कथी मुर्गा के छोबी कि नहि? गदिया के छुबै त हमरा घिन लगैया। देखी गई देखी गई नहीं छुबिया जो जानबा कहि के आय देखलू हमरा नहीं यहाँ बेसी कुछ कहू, हम चल जात रहब रुस फूल का। तू सार बेटी हमरा धक्का मारबी यार? खबर त हमरा धक्का मारबी। जो हम एकरा घर में नहीं रहबे, हम नहीं रहबे। कत जेबे गई तू? आता कत बास से हेतु जो बास नहीं होता हम जाची नहीं रह। आ तू पेटी लगे कत चल? हम जाची नहीं रह, हम नहीं रहबे एकरा घर। नहीं रहबी? नहीं हम रहबे। जो निकल घर से। कथी रे निर्लज्जा, हमर भाई बाप कोनो ओता कमजोर है, भतीजा हमर लाख के महीना कमाइया हमरा पेट पालि लेतै, हम नहीं रहबो तोरा घरे। क्या दिन में रहबी? 1 दिन 2 दिन 3 दिन जिंदगी भर, जिंदगी भर रहबो। क्या ये बन बिलार पा के रहता हम छियो जब बस छियो। देखै छी बाप के आदमी रखो निकल। अरे टाटी वाला हमरा पाछा नहीं आइए से कोई दै छियो देखी दगाए भाई गे। देखै छी के आदमी नहरा बात करै छी, हम देखै छियो। भैया के हरा घर में बियाह करैला, एक बिता के मर्दबा के कपार ने साटि देलकौ, हमरा जिंदगी में कहियो सुख नहीं। तेरे पीछे पीछे चलू जैसे मंदिर की सीढ़ी पे चलू सामे, तेरे बगल बैठू जैसे बगल गोल। या ठीक एक मिनट एक मिनट एक मिनट निकलो, कोई कोनो घर घुस जाइ छी भीख मांगला। गई तो या गई केना बजैया, एके झापर लगतै न अपने लाइन पर चलि आते। कथी भन बनाइ छी कि निकलब? हमरा नहीं चिन्हला? हां भीख मांगा, भीख मांगे से कहे कहे से चिन्ह लगी है। अपनी झोला झंडा निकालू तो अच्छा सा दिमाग नहीं है। दिमाग अहाँ के नहीं है, दोसर के घर में सीधा घुस जाइ छियै। लाज नहीं सा निर्लाज बुढ़िया कहीं का। कथी चुप तक कोई चलि एतै आगो। गोर लागै। खुश रह खुश रह। के है ये फुआ? आ ई है, ई के है? ये कनिया है, है ये आठीवा के कनिया। ए तोरा ने सिखल का my बाप संस्कार? कौन ढंग के आदमी छा तो? हां गोर लगा नीचा। हां गोर लागलू, गोर लग। खुश रह बढ़िया सा। खबरदार जीव जे बेसी लब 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 भेलौ ना, जीव पकड़ के काटि लेबू। कैला कैची छियै? हां कैची छियै। हां गोर लाग छु। खुश रह। पानि ला कया जल्दी से। कल सुखा गेलै। चलू ना। कल सुखा गेलै, ये सुखा गेलै। देख ले खबर जाय है। चलू ना। चल निकल जो ना, जो ना निकल। ए हाथ में बर्तन गिरते ओना नहीं करू आगे देख कपार हम झाड़ देबा। पानी रख आउ। कहता या का एगो बियाह में नहीं एली त ई सब हमरा मोजरे नहीं करैया। जो हम देखबे छी देखबे देखबे नहीं कोनो बात नहीं बुझै छी। भगवान कैला ओकरा से मुंह लगबै छी गे माय गे डेंजर आदमी है जीना मुश्किल कर देते यहाँ के। उ बुढ़िया हां उ हमरा नहीं चिन्है है बुझलियै हम ओकरा जीना केना मुश्किल करबै से हम जानै छी। अहाँ नहीं चिन्हने छी ओते ताल नहीं तोड़ू एके चाट ने उड़ा देते यहाँ के। अहाँ सब हम जेका हम नहीं छी बुझलियै हम छी बाकी सब कम। काका हो काका हां खाना खेला के खाना खेते आ काकी कता गेला? काकी गेले अपना नहरा ओकरा देखी न कतो बात होए वाला थोड़ा है 4 दिन पर अपने होते घरे दौड़ ले। देखी आप जे मौगी घर में कोनो नटंकी करते ना तो सार बेटी के मारते मारते सोच क देबे हम। यहाँ ठीक कत छड़ा चलि गेलै फुआ कभी त एलियै गोर लागै छै आइडिया तोरा ठुआ ठेकान नहीं हो कत रहै छ बौआ तोरा कत रहै छ बौआ? काम से गेल छली बाहर। काम से गेल छला बाहर आ बौ जे तोरी आगा पछा करै है हमरा आबिते देरी कथी से कथी मुंह लगल कौआ सम्हार कर राख नहीं तो टांग पर टांग धऽ के चीर देबै। फुआ गे आबिते मात्र बढ़िया आशीर्वाद देले हैं। बढ़िया आशीर्वाद नहीं देबो त पानि ला ने कोई पूछलक हमरा जो पानिओ ला के या ना लग के अबै छी न बाबू आतंक आ गेल हमरा नहीं चिन्हले है हमरा लग गेल। ए से बड़का कोई नहीं ए आब के बैसल छी पानि कन देल दीदी के केला दिए ए हम गोर लाइक कहै छी ओकरा से नहीं मुंह लगाओ नहीं तो ओकरा नीच नीची। हां बाप रे बा तांडव मचा देत घर में। हां त उ हमरा नहीं चिन्है है के हम कथी मचेबै से बुझलियै हमरा ओकरा से बचे के नहीं ओकरा कह दो हमरा से बच के रहे। जा दिन है ना वही शांत भ के रहू बाबू के दुलारू बहिन छलियै बुझलियै। ए होते दुलारू हमहु अपन बाप के दुलरी बेटी छियै बुझलियै ओकरा समझाओ हमरा नहीं। मेजमान है 4 दिन के लाग। हां हां मेजमान आ फेजमान नहीं करियो ए उ केकरो नहीं गुदानी अहू के थप्पड़ मार देत सोझे। हमहु ककरो नहीं गुदानी छी रहिया ठीक छी रा। हां हां बुआ हे भगवान केना कुत्ता बच्चा जका हौ हौ करते चलि गेलै। आइ गे दीदी हां तू भौजी जोरे केला झगड़ा कर छी भौजी तेहने नंगटीनी है नंगटीनी है त हमरा नहीं चिन्हल कौआ भौजी बुझलही ना हम त बियाह बेर में चुक गेली ओइ में आबिते त नाथ देने रहती। कैला झगड़ा करबे 2 दिन ला आइल नहीं के 2 दिन ला आइल है खबरदार आब हम ओतै रहबौ वो नहीं सोचिहे कथी मेहमान 2 दिन ला आबी कि 10 दिन ला आ सब दिन ला कथी हम रहल एलिया केना मुंह लागल बदले तो आय हमरा मारलिए। हां मार जतै जा के मार गे मार बे मार बे क्या मार गे तो याला याला तो मार बे हमरा तू देखबी उता भका मार जतै जा के देखबी भैया हां भैया भैया ओ बाबा हमरा मारली तो बाबा आ गए ओ my गे बोले जमाई गे मार या मर तो हमरा मार दे के या गई दीदी दया गए यार देखने चलिए या रुक ना हमरा घर में मार दया ये गेल केना का पुतौआ बाका मारना का के दैया भतीज पुतौ हमरा तुरला का अगला मारली तू आइ देख हमर बापू हमरा ने मारलक ई नंटी रे बुढ़िया मारलक तोरा कोई बुढ़ता तोरा मुंह में कोरी फुटता तोरा लखवा तोरा बजर कर तोरा मुंह में खाओ तोरा पेट में कछी तोरा दांत में बजर तोरा आँख में बीमार तोरा फुला गए तोरे बजर होला तो हट ऐसा तोरा बजर गिरतो गे या के हमरा घर में चल गेल तो हट जा हां तू तू अबे तोहर घर में तोहर घर ना हमर घर। हेलो फुफा ओ जल्दी आब न हो ए अनर्थ त भ गेलै ओ की नै फुआ आतंक मचैले सबके मारी पीटी है जल्दी आब गेलो जा मार भला रुक भ गेल सुन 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 काट देबो बौ के समय बौ के समय ए फुआ के समय ए घर से निकाल देबो घर से तोरा घर से निकाल हमर घर हमर घर बियाह छै बियाह क के आइल छियौ मरबो या त जीबो या त। हां चुप ना फुआ सुन तू ही शांत हो फुफा अभी हो आ तो तू चल जे तो घर हमरा कहब तो हमरा कहब हमर घर हमरा कहब तोरा वाला के हमर घर वाला या मार गए हमर घर वाला तो हमने मार लिया तुम्हारा वाला है रे बहू के समा बहू के समा सार बेटी मौगी कतौ चल चले रहे आब नहरा में की केलकै नहीं केलकै के का झगड़ा केलकै भाई जाय छी सार के बाप से भेंट करिए समझा ले समझा ले खेनाइ पिनाइ बंद करवा दे कोन नटंगी पता नहीं गे वाला कैला मारे छी ओतहु नहि भेलो चल ओतहु झगड़ा कर देख ले देख ले देख ले देख ले वाला की भेलो कोना ने मार हम अपना भाई भतीजा के करै छी ओ बजबे न करै अहाँ केना बजै छी तो हम ने बजिया चल तू ओतऽ से निकाल तू ओतऽ से निकाल आइए हां ई महानुभाव के है महोदय जेकर एते ताकत है जे ई नंगटीनी फुआ के मार सकै है ई फूफा है एकरा आगे में केकरो नहीं चल जय हो फूफा की जय हो फूफा की के है गोर लग छी हम जी अभी पुताओ चल चल सार देख ले ओना ने मार निकाल चल घर हम रहल एली नहीं रह देबो हम रहल निकाल नहीं रह देबो नहीं रह देबो हम नहीं रहबे रह पड़तौ भतीजा के कहै हम दोसर बियाह क कर तो जा दैया के ए वाला केला मारैया हमर पेटी बक हमर पेट तोरा घर में नहीं आबौ या नहीं है तोरा घर में नहीं है चल निकाल हुआ निकाल गए सुनू ना धन्य भ गेली हम अहाँ के दर्शन क के छी अहाँ छोटका पैकेट लेकिन एहन बड़ा धमाका के अहीं संभालने छी फूफा जी फेर से गोर लागा दिया खुशी रहा अभी जाय जाय सार के देखेबे जय हो फूफा जी की फुला देल गमरैया हमरो मन फुला देल गई फूफा जी के नंबर जे भी आगे कहने छलिए कि नहीं झगड़ा करब देखलिए अपन आई के बाद मारत नहीं फुआ बुझलिए मार दी गियो अब अइबो नहीं करती घरे आब दियो ना फूफा जी के नंबर राखबे सीधे मिस कॉल करबै आ डेंग डेंग आइते ल जते चप्पल से मार के।